गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। 13म दिनके कथा दऽ रहल छी बरसी चनाइके। नाहर राजा रहथिन, हुनका 101 पुत्र रहनि। मधस्य राजाके सेहो 101 पुत्री रहनि। नाहर राजाके बड़का बेटाके नाम रहनि बरसी आ छोटकाके नाम रहनि चनाइ। आ मधस्य राजाके बड़की बेटी जे रहथिन से दै रहथिन, गोसाउन जे कहै छथिन दै से रहथिन। हुनकर बेटी बड्ड सुशील स्वभावके रहथिन। एक दिन चनाइ जाइत रहथिन, हुनकासँ पुछलखिन बौआ अहाँ कतेक भाय छी? कहलखिन हम 101 भाय छी। अहाँके बापके नाम की अइ? नाहर राजा छथि। कहलखिन हमरो 101टा पुत्री अइ, अहाँके बाबूजी विवाह करता हमरा बेटा पुत्री सबसँ? कहलखिन हँ। अहिना कऽ कऽ विवाह भऽ गेल। दैके विवाह जहन होइत रहै तऽ ओम्हर की कहै छनि जे लिली जे छथिन से पागमे से भटाकसँ खसलखिन आ लाबा टप टप खाए लगलखिन। ओ मधस्य राजा कहलखिन ई कहाँसँ आयल साँप? कहलखिन कि ई जे छथिन से महादेवक बेटी छथिन आ ई जे छथिन से हिनकर बरसीके पहिलकी पत्नी छथिन। हुनका बड्ड दुःख भेल, हुनका श्राप दऽ देलखिन जे अहाँके डेगे बिरिया कोसे तिरियासँ जे बात नहि करब तऽ अहाँ मरि जायब। कहलखिन अच्छा ठीक छै। ओ घरेमे रहऽ लगलखिन। आब कहथिन हम दैके विदाइ नहि करब। दै कहलखिन नहि, हम सासुरेमे रहब, चाहे जेना कऽ कऽ सौतनिए तर रहब, लेकिन हम जायब सासुर। हुनका विदा कऽ देलखिन हँ। ओ गेलखिन हँ घर। आब कखनो जे छनि से लिली हुनकर सङ्गे नहि छोड़थिन, कखनो सङ्गे नहि छोड़थिन। ई देख कऽ हुनका बड्ड चिन्ता होइन सभके। एक दिन घरमे बाल ओछा देलखिन आ लिली हुनका की कहै छनि दै जे बात करऽ लगलखिन बौरसीके सङ्ग। लिली देखलखिन हमर पति कहाँ अइ, हमर पति कहाँ अइ? तकैत तकैत चलि गेलखिन ओहि घरमे, कंगन चूड़ी सब धऽ धऽ कऽ ओहिपर चढ़ि कऽ चलि एलखिन। हुनका बड्ड तामस भेलनि। दैके कहलखिन गे कारी छै, करलुट्ठी छै, नहि छौ तोरा धर्म लेस, भाग भाग गे लिली, तोरा देह नहि छौ धर्म लेस। ओहिठमनसँ लिलीके कोनो फर्के नहि पड़ै छनि। लिलीके किछो फर्क नहि पड़ि रहल छनि जे की कहै छथि नहि कहै छथि। फेर एक दिन कहलखिन सासु, कहलखिन भानस करला। सासु बड्ड मानथिन हुनका अथीके दैके। कहलखिन भानस करला सासुके सोहाग अनुरागिन चिनबार चढ़ी बैसी, सएके अनुरागिन नैहर जा बैसी। हुनका एहिसँ कोनो फर्के नहि पड़नि। एक दिन कहलखिन बौसी बाप रे, एनामे तऽ हिनकर दाम्पत्य जीवन बड्ड खराब भेल जाइ छनि, से हिनका लऽ जाइ छी भैयाके घुमाबऽ रूप बदलि बदलि कऽ भाभी अयथिन, खेमा लगेबै ताहिठमन कऽ कऽ हिनकर भेँट मुलाकात हेतनि। भौजाइके सिखा देलखिन जहाँ जहाँ भेँट करब तहाँ तहाँ पासा 5टा लऽ लिअ, पलङ्गके काते काते अहाँ गाड़ि देबै। कहलखिन अच्छा ठीक छै। एकर बादमे बरसीके कहलखिन भैया चलू अहाँ घूमऽ लए। कहलखिन हम कोना जाउ घूमऽ लए, हमरा तऽ एना एना श्राप अइ, हमरा केना हैत? कहलखिन ओकर चिन्ता जुनि करू, हम लऽ कऽ जाइ छी पान ढोली आ 4 दिन 5 दिन अहाँके हम घुमा कऽ लायब। कहलखिन अच्छा ठीक छै। भाय तैयार भेलखिन यात्राके लेल। एम्हर भौजाइके कहनहि रहथिन। यात्रा भेलनि, अथी भेलनि, शुरुआत भेलनि। कनि दूर जे गेलखिन तऽ 4टा सखी देखै छथिन पानि भरै छथिन आ हिनका जे रहनि बरसीके रहनि से भाँग खायके। तऽ कहै छथिन बच्चा आनि पिया गहागर। तऽ कहै छथिन एकटा सखी कहै छथिन कि नया इनारके झिलमिल पानी पड़े डोलन के ठठ, हम पिए तुम पिए मुसाफिर यही गहागट बचे, एना गहागट बचे आन पिया गहागट। फेर दोसर सखी कहै छथिन कि नया पलंग पर दरी बिछौना पर तकियन के ठठ, हम सोए तुम सोए मुसाफिर यही गहागट बचे आन पिया गहागट। हुनका तऽ भाँग खाय लए रहनि। फेर तेसर सखी कहै छथिन नया गहूँम के मेही आटा ओ घीवन के ठठ, हम बेले तुम खाए मुसाफिर यही गहागट बचे आन पिया गहागट। तब तेसर सखी चारिम सखी कहै छथिन जे नहि बुझाइ भाँग ताँग खाय लए कहैए। तऽ कहैए हरियर गाछके झिलमिल पत्ता परी मरीचके ठठ, हम पीसे तुम खाए मुसाफिर यही गहागट बचे, यही गहागट बचे, यही गहागट। हुनका भाँग दऽ देलखिन हँ पीस कऽ चारू सखी, हुनका पिया देलखिन हँ। ओहिठमनसँ हाथ पैर लगेलखिन हँ, चलि गेलखिन हँ। 5 कोस हुनका भऽ गेलनि हँ। 5 कोस पर खेमा लगबै छलखिन हँ, बैसलखिन हँ, रातिमे खेलखिन हँ, पिलखिन हँ, सुतलखिन हँ। दै जे छथिन से अपन रूप बदलि कऽ एलखिन हँ, मुँह तुँह झाँपि कऽ हुनका सभके भोग विलास कऽ कऽ जहन सबेर भेलनि हँ, एकटा पासा पलङ्गके तरमे गाड़ि देलखिन हँ। सबेर भेलनि हँ तऽ ओ लात लगेलखिन हँ चलऽके लेल। एकठमन जे जाइ छथिन कनिक आगाँ 1 कोस गेलखिन हँ तऽ देखै छथिन एकटा जे छथिन सुन्दरी बहुत सुन्दर छनि आ बड़का बड़का केश छनि हुनका आ सिक्की चिरै छथिन। तऽ कहै छै कि सिक्की चिरत है डाढ़ी लिबत है डाढ़ी लिबत है केश, एहन धनी जे हमरो रहितै सोनेमे रहितहुँ केश। फेर ओ युवती जवाब दै छथिन सिक्की चिरत हो डाढ़ी लिबत है डाढ़ी लिबत है केश, एहन पिया जे हमरो रहितन दिन सोनेमे रहिती केश। ओहिठमन फेर लात लगेलखिन हँ, फेर आगाँ बढ़ि गेलखिन हँ। एकठमन देखै छथिन एकटा जे सुन्दरी जे छथिन से कदम तोड़ै छथिन। तऽ कहै छथिन कदम तोड़े कदमावती कदमा लत्ते फत, हमर बियाहे रहितै कदमा ऊपर लगैतियो छत। तऽ ओ युवती कहै छथिन कदम तोड़े कदमावती कदमा लत्ते फत, हमर पति तो रहिते तऽ ऊपर लगैतियो मोर। कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आगाँ बढ़लखिन हँ, फेर फेर कनि दूर गेलखिन हँ तऽ एकटा देखै छथिन एकटा एतेक सुन्दर युवती छथिन, तकर गोर छथिन एकदमसँ दक दक। तऽ कहै छथिन गोर छै तू दक दक, काजर तोहर नैन, हमर धनी जे तहूँ रहितै तऽ सोनासँ लगबितियौ ठोर। कहै छथिन की तऽ ओ युवती जवाब दै छथिन, अथी पढ़ल छै तो पंडित, छौ तोहर घुरमर घुरमर केश, हमर पिया जे तहूँ रहितै पिया मरबितियौ ठोर। कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। फेर दोसर पाँचम कोस भऽ गेलै ने, खेमा लगेलखिन हँ। खेमामे जा कऽ फेर सुतलखिन हँ। फेर शोक विलास कऽ कऽ फेर अपन प्रात भेलनि हँ। ओ एकटा पासा छथिन से दोसर पौआ तरमे गाड़ि देलखिन हँ। फेर शोक विलास भऽ कऽ फेर भोर भेने क्रियाक्रमण सब कऽ कऽ फेर चललखिन हँ। कनि दूर जे गेलखिन हँ तऽ एकटा सखीके देखै छथिन से पानिमे चारिटा सखी सब नहाइ छथिन आ बड्ड सुन्दर छथिन। तऽ कहै छथिन युवत ई बरसी गोरी गे दह बोरी दह पैस कर स्नान, तोहर जोबन कमल फुलाइ छौ कर ब्राह्मण के दान। उम्हरसँ युवती कहै छथिन रे पढ़ल छै तो पंडित, नहि छौ तोरा अकिल ज्ञान, जेहो लगेलकै 10-5 टकवा सेहो नहि करतै लेवान। फेर युवती बरसी कहै छथिन जोतल खेत मोहियायल बिया, ओहिमे रोपल मिसुरिया धान, पहिने चिड़ै चुनमुन करे लबान, तब गृहस्थ करे लबान। कहि कऽ आ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। फेर कनि दूर जे गेलखिन हँ दोसर तेसर कोसपर तऽ एकटा धनी एकटा अथीके युवतीके देखै छथिन, एकदम पातर छै, एकदम पातर, आ एकदमसँ बुझाइ छै जेना आब मरतै तब मरतै। तऽ कहै छथिन पान सन धनी पातर, फूल भरी अन्न नहि खाय, हम मरै छी शरमसँ कहीं कमर टूटि न जाय। युवती जवाब दै छथिन हुनका, आम फड़े लदा लदी कहीं डाढ़ी टूटि न जाओ, जब पिया के देखू संभोगसँ कहीं कमर भगवान ऊपर होथिन सहाय। कहि कऽ आम फड़े लदा लदी कहीं डाढ़ी टूट न जाय, पिया रहू संतोषसँ ऊपर भगवान होथिन सहाय। कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ युवक। फेर हुनकर तेसर राति भऽ गेलनि हँ 5 कोसपर। फेर गेलखिन हँ, सुतलखिन हँ, बैसलखिन हँ, अपन फेर दै गेलखिन हँ रूप बदलि कऽ, फेर अपन शोक विलास केलथि। फेर प्रात भेलनि हँ, एकटा पासा जे छलनि हँ से फेर तेसर पलङ्गके पौआ पासी तरमे गाड़ि देलखिन हँ। फेर ओहिठमनसँ लात लगेलखिन हँ, फेर चलि गेलखिन हँ। कनि दूर आगाँ गेलखिन हँ, कनि दूर आगाँ जे गेलखिन हँ तऽ एकटा जे छथिन औरत से काजर आँखिमे लगेने छथिन आ बड्ड सुन्दर छथिन। तऽ कहै छथिन काजरके कजरौटी चुटुक चुटुक उड़ जाय। तऽ उम्हरसँ युवती कहै छथिन लाख रुपैआके नैहर पिया बिनु छोड़लो न जाय। तऽ एम्हरसँ ई कहै छथिन पिया हेतै धनी हेती कुलमन्ती तऽ रखती चोली छपाय। फेर ओ छुप छपा कऽ रहि गेलखिन। फेर चलि गेलखिन, आगाँ बढ़लखिन। तेसर कोसपर एकटा युवतीके देख छथिन, एते सुन्दर छथिन, एते सुन्दर, बड़का बड़का केश छनि, एते गोबर रखने छथिन आ चिपरी पाथि रहै छथिन। ओकरा टोकलखिन हँ, कहै छथिन चिपरी पाथे लिपरी की लट छिटकाबे केश, मैं तो पूछा गे गोरी तोहर स्वामी कोन बैस। आ हुनकर घरवलाके रहै छनि कुष्ठ फूटल, ढाकी ढाकी तरमे झपने, आ ओ सती रहै छथिन। तऽ कहै छथिन, जवाब दै छथिन ओ युवती, पान खाय मुख चले डंटा, हाथी मारि करे बलमंता, सिंह तोड़ करे अहियारी, ताहि पुरुषके हम बहुआरी। बाप रे, तऽ बहुत बड़का बात हमरा कहलक। 4 कोस भऽ गेल रहै छनि तऽ बहुत बड़का बात कहलखिन, कहलथि कहलक। लेकिन चल तऽ एकरा पतिके देखै छै। एकरा पतिके देखलक तऽ कोढ़ी फूटल छनि सौँसेमे, ओकरा ढाकी तरमे झपने छथिन, आ तब एहन बात कहलखिन हँ। तब बरसी कहै छथिन बाप रे बाप, केहन बड़का सती छथिन, एहन पतिके एहन बात कहलखिन हँ। ओ सोचिते रहि गेलथि हँ। 5 कोस भऽ गेलनि हँ, जाकऽ फेर पलङ्ग तलङ्ग लगलनि हँ, खाना पीनाके व्यवस्था भेलनि हँ, राउटी खसलनि हँ। फेर अपन दै जे छथिन से रूप बदलि कऽ अयलखिन हँ हुनका लगमे। फेर शोक विलास सब अपन कऽ लेलखिन हँ। चारिम राति भऽ गेल, एकटा पासा काटि देलखिन हँ, चारू पौआ तरमे गाड़ि देलखिन हँ, एक पासा हुनका रहि गेलनि हँ। फेर प्रात भेने की केलखिन हँ, पाँचम दिन छनि, फेर प्रात भेने की केलखिन हँ से अपन बोरसी तैयार भेलखिन हँ, एम्हर चनाइ पानके ढोली कन्हापर धयलथि हँ, चलऽ लगलथि हँ। एकठामन देखै छथिन एकटा युवती जे छै से माछ मारै छै, आ हिनका सबके पानके ढोली देखै छथिन धने तऽ की कहै छै, पगिया तोहर लचरत मनसा डरबा छी तू ना रे, जकर हम तिरुत निमटिया तेकर तो बनिहार गे। आबि कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ हमरा बहुत बड़का बात कहि देलक। एम्हरसँ बौसी कहै छथिन, बौसी कहै छथिन पनिये कुपछे मारे सौ बुआर गे, जोबना तोहर कादर लोटाइ छौ जुड़बा कोन सिंगार गे। तऽ एम्हरसँ युवत कहै छथिन युवती, बहु आयले बहु ढिंगरी आयले बहु से आयले सीख आयते बचन जो पहिले कहते तब लगेते प्रीत भऽ गेलै ने। फेर आगाँ बढ़ि गेलखिन हँ, आगाँ बढ़ि गेलखिन हँ तऽ एकठमन गेलखिन हँ, युवती 4टा युवती छथिन, आ हिनका बरसीके बड्ड पियास लगलनि हँ। तब गेलखिन हँ एना कऽ पोखरिमे, आ हिनका हाथमे छनि पान जे खेने छथिन से गन्दा लागल छनि हाथमे, तेना कऽ मुँह लगा कऽ कुकुर जकाँ पानि पिलखिन हँ। तऽ एगो सखी ओहिमे कहै छथिन देखैत बड्ड सुन्दर छै, दो गोर छै चकचक, आ कुकुर जकाँ पानि पीबे एकर कोनो अर्थ? तऽ मौसी कहै छथिन, बाप रे, ई तऽ बहुत बड़का बात हमरा कहि देलक। तऽ कहै छथिन, देखैतो छै बड्ड सुन्दर, काजर भरी नैन, हाथ लागल छै काजर, एकर इएह अर्थ कहि कऽ पानि पी कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आगाँ जखन बढ़ि गेलखिन हँ, ओहि दिन तऽ हुनकर पाँचम दिन छनि। आगाँ बढ़ि गेलखिन हँ तऽ देखै छथिन सभ लड़की सब 5 गो 6 गो लड़की छथिन। हुनका युवक पूछै छथिन ई दोहा, ई दोहा पूछऽ लगलखिन। आब बोरसी आब लास्ट छनि, हुनका दोहा पूछलखिन, ई दोहा जे कहले बंदा दोंग दोंग बिस रंग रे, कह दे बंदा लाल दोहा तब तऽ लगतौ रंग रे। उम्हरसँ बौसी कहै छथिन, लाल इंगुर लाल झिंगुर लाल लाल अड़हुल फूल रे, तहूसँ जे लाल देखल गौरीके सिन्दूर रे। फेरसँ एकटा युवती कहै छथिन, ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग बिस रंग रे, कह दे बंदा हरियर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ कहै छथिन, हरियर लत्ती हरियर पत्ती हरियर भादवक धान रे, आ तहूसँ जे हरियर देखल गौरी मुखक पान रे। फेर दोसर सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग बिस रंग रे, कह दे बंदा पियर दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ कहै छथिन, पियर हरदी पियर बर्दी पियर हरदीक मूठ रे, ताहूसँ जे पियर देखल गौरी नाकक सोन रे। फेर दोस्त तेसर सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग बिस रंग रे, कह दे बंदा कारी दोहा तब तऽ लगतौ रंग रे। फेर बरसी कहै छथिन, कारी इंगुर कारी झिंगुर कारी भादवक मेघ रे, तहूसँ जे कारी देखल गौरी माथक केश रे। फेर तेसर सातम सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग बिस रंग रे, कहि दे बंदा चरक दोहा तब तऽ लगतौ रंग रे। तऽ कहै छथिन, चरक दही चरक मही चरक भादवक मेघ रे, तहूसँ जे चरक देखल गौरी मुखक दाँत रे। तऽ कहै छथिन, ई दोहा जे कहले बंदा दोहंग दोहंग बिस रंग रे, कहि दे बंदा गोल दोहा तब तऽ लगतौ रंग रे। आ बरसी कनि सोचऽ लगलखिन। फेर कहै छथिन, गोल नेबो गोल नारंगी गोल पूर्णिक पात रे, ताहूसँ जे गोल देखलक गौरी दुनू स्थान रे। कहै छथिन, ई दोहा जे कहले बंदा दोंग दोंग बिस रंग रे, कह दे बंदा तीत दोहा तब तऽ लगतौ रंग रे। लास्ट दोहा छनि, कह दे बंदा तीत दोहा तब तऽ लगतौ रंग रे। कहै छथिन, तीत अरैला तीत करैला तीत नीमक पात रे, आ ताहूसँ जे तीत देखलक सौतनी दुनूक ठोर रे। ई कहि कऽ बरसीके हुनकर पाँचम दिन बीत गेलनि हँ, राति भऽ गेलनि हँ। आगाँ बढ़ि गेलखिन हँ, गेलखिन हँ खेमामे, राउटी ताउटी लागल छनि, सुतलखिन हँ, राति बीत गेलनि। फेर दै एलखिन हँ, बदलि कऽ रूप बदलि कऽ एलखिन हँ, सूत पहिर कऽ कऽ शोक विलास कऽ कऽ भऽ गेलनि हँ। भोर भेलनि हँ, भायके कहलखिन, आब चलू अपना राज। कहलखिन, ठीक छै, चलू अपना राज। की केलखिन हँ दै जे छथिन से पाँचम पासा छनि जे बीचमे गाड़ि देलखिन हँ पलङ्गके, घर गेलखिन हँ। कनि दिनके बादमे हुनका 5टा बेटा भेलनि हँ। आब कहै छथिन दै, 5टा बेटा भेलनि हँ तऽ नाम देलखिन हँ लद कद महानाग श्रीनाग श्रीनाग कहि कऽ पाँचो बेटाके नाम धऽ देलखिन हँ। आब ई जे सास ससुर बड्ड प्रसन्न भेलखिन हँ। हुनका कहलखिन हँ, दैके कहलखिन हँ बरसी जे हमर ई जनमल नहि अइ, चनाइके जनमल अइ। कहलखिन हँ, केना अहाँ कहै छी? चलू सबूत देखा दै छी। पाँचो सबूत देखा देलखिन हँ हुनका। हुनका विश्वास भऽ गेलनि। आब हुनका मानऽ लगलखिन हँ दैके। आब हिनका बड्ड बड्ड तामस भेलनि हँ लिलीके। लिली फेर कान फूकि देलखिन अपना घरवलाके जे कहियौन से हुनका परीक्षा देबऽला। कहलखिन, ठीक छै, परीक्षा लै छियनि। लिलीके देलखिन हँ मालभोग चाउर, हुनका देलखिन हँ खेरीके दालि, हुनका चान्दनके जारनि देलखिन हँ, परोड़ आलूके तरकारी देलखिन हँ बनाबऽला जे अहाँ बनाउ, अहाँके नीक भोजन हैत, अहाँ सती छी तऽ सभके देबनि खाय लए। आ दैके देलखिन अथर पत्थरके चाउर, अथरके पत्थरके दालि, कोदोके दालि, पिरारके तरकारी बनाबऽला, आ ओ जे होइए की कहै छै थेथरके जारनि जे धुआइत रहैए से। दै जे छथिन से नीप कऽ पोति कऽ प्रतिष्ठासँ चूल्हाके पूजि कऽ भानस केलखिन हँ। हुनका क्षण घड़ीमे भानस भऽ गेलनि हँ, ओतेक धुआँवला छलनि हँ से पवित्रसँ भोजन बनि गेलनि हँ। लिलीके जे छनि मालभोगक चाउर से प्रतिष्ठा नहि छै, धर्मके लेश नहि छनि, दौड़ कऽ धरहरपर बैसै छथिन। हुनका लेश नहि छनि जे हम महादेव गौरीके बेटी छी। हुनका की केलखिन, देलकनि हँ, नहि हुनकर अथ चाउर सिझलनि हँ, नहि हुनकर दालि बनलनि हँ, नहि हुनकर तरकारी बनलनि हँ। आब सब बैसलखिन हँ खाय ला। दैके खूब जस भेल, बाप रे बाप, दै सनके भोजन के बनायत, दै सनके भोजन के बनायत? लिलीके सब दूर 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 करऽ लागल हँ। हुनकर तऽ सोहाग बड्ड छनि। आब दै जे ई प्रसन्न सुनलखिन हँ जे हमरा पुत्रो भऽ गेल, पतियो भऽ गेल, एतेक यश भऽ गेल, यश भऽ गेलखिन। दै की केलखिन हँ, फाटि गेलखिन हँ। जब दै मरि गेलखिन हँ आ चनाइके देलखिन हँ हुनका आशीर्वाद, हे चनाइ, जते अहाँ हमरा जुड़ेलहुँ हँ, सब जगह अहाँ रहब, छाहरिमे अहाँ रहब, चन्दा मामा बनि कऽ अहाँ रहब। अहाँके उजरे फूलसँ, उजरे चाननसँ, उजरे दहीसँ, उजरे चाउरसँ, उजरे धोती उजरे कुर्तासँ अहाँके पूजा हैत। उजरे जनउसँ अहाँके जे पूजा करत सब दिन शीतले रहत, कहियो ओकरा कष्ट नहि हेतै, कहियो ओकरा अधर्मके सामना नहि करऽ पड़तै, धर्मके सामना करब। अहाँ हमरा बड्ड सुख देलहुँ हँ। ई कहि कऽ दै सबके आशीर्वाद दै कऽ अपने मरि गेलखिन हँ। तऽ लोक कहै छै दैसन भाग लिली सन सोहाग पबनैतिनके होइन। ओ लिली बासन जे होइए से लिलीमे सोहाग भरल जे रहैए, सिन्दूर काजर पिठार सब, ओहिमे जते श्रृंगारके सामान रहैए सब सोहागिनके देल जाइए। आ अहाँ ई जनबै, ओ जे दान होइए ओकर दानके बड्ड महत्व अइ। ओ लिलीके सोहाग छै, कहै छै लिली सन सोहाग आ दैसन भाग पबनैतिनके होइन। तऽ ई हकीकत छै, जतेक मधुश्रावणीमे दान होइए, चङ्गेरी जे रहैए, डाली जे रहैए से ओ दैके रहैए, लिली जे रह लिलीके जे ओ लिली डाली रहैए से लिलीके रहैए, आ ओ दही रहैए से चनाइके रहैए, मछडाली जे रहैए से बौसीके रहैए, सब हुनके सबके रहैए। तऽ ई छलऽ 13हम दिनके कथा। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै आ कहबै जरूर जे नीक लागल कि नहि नीक लागल। हमरासँ जे छूटल फूटल हैत से अपने सबसँ क्षमा मङ्गै छी, आ नीक लागत तऽ जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।